नमस्कार, टुडे टॉक में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी हम फेरसँ अखन उद्योग वाणिज्य संघके चुनाव विशेष लऽ कऽ उपस्थित भऽ चुकल छी। हमसभ आइ अतिथिके रूपमे बजेने छियनि जे अखन विभिन्न ठाममे देख रहल छी जे अपन अन्तर्वार्ता दऽ रहल छथिन। एहि लेल नहि कि अखन उद्योग वाणिज्य संघमे जते आदमी अन्तर्वार्ता दऽ रहल छथिन, अखन हुनका सबके चुनाव छै, स्वाभाविक छै जे हुनका सबके अखन अन्तर्वार्ता, हुनका सबके विजन, हुनका सबके एजेंडा आनाइ जरूरी छै। अपन अपन जे एजेंडा लऽ कऽ प्रचार प्रसार सब विभिन्न ठाममे अखन भऽ रहल छै। लेकिन हमरा सबके बीचमे जे बातचीत करब जे अखन 28-29 वर्षके युवा जे सचिव पदके उम्मेदवारी अपन जनकपुर उद्योग वाणिज्य संघमे देने छथिन, सबगोटाके अवगत अछि जे या भादो 29 गते जे छै से ई चुनाव होबऽ जा रहल छै। अखन एकदम एहिके चुनावके लऽ कऽ विभिन्न ठाममे अपन अपन उम्मेदवारी सब जे छथिन प्रचार प्रसार आ वोट मांगऽमे व्यस्त छथिन। किया आबऽ पड़लै 28-29 वर्षके जे युवाके अखन आओर अपन करियर बनाबऽमे आगाँ छोड़ि कऽ ई चुनावमे आबि कऽ अपन उम्मीदवारी हुनका कतऽ खलल बुझेलनि, कतऽ बुझेलनि जे मतलब ई व्यापार व्यवसायमे समस्या? पहिले हुनका हमसब अतिथिके रूपमे स्वागत करब, तब नीरज जी संगे विशेष विस्तृत बातचीत करब। नीरज जी, अपनेके स्वागत छै। धन्यवाद। नीरज जी, अखन ने हम अहाँ संगे डायरेक्ट अहाँके हम अनुभव पूछब कि अहाँके की अनुभव छै जनकपुर उद्योग वाणिज्य संघके अनुभव अखन तक के, जे ई अहाँके खास कऽ कऽ 28-29 वर्ष विशेष अहाँके नहि भऽ रहल यऽ, तऽ अहाँके अखन की अनुभव छै जे अहाँ आबि कऽ डायरेक्टे जनकपुर उद्योग वाणिज्य संघमे अपन सचिव पदके उम्मीदवारी देलियै? हमर पृष्ठभूमि अहाँके व्यापारसँ रिलेटेड है। हम बच्चे छली तऽ पप्पाके काउंटर बिजनेस पर हम बैठके व्यापार चलेने छी। ओहिके साथ साथ हम पढ़ाइ जब करिके अयली, रिटर्न अयली, तऽ हम व्यापारमे लागि गेली। व्यापारमे लगलाके बाद हम बहुत एक दशकसँ हम काम करि रहल छी व्यापारमे। तऽ जे होइए जे हमरा समस्या सब देखा पड़लै ने, ओ समस्याके चिरैत हम अहाँके काम व्यवसायमे लगली, निर्माण व्यवसायतिर छिरली, हम काम करली। ओहिके बाद कुछ कुछ एहन समस्या जे व्यवसायके बहुत किसिमके आ दुःख जे है कि सरकारसँ लऽ के एक बहुत ओहन किसिमके बात है। एहिसँ विगतमे अनुभवके जे बात कहबै तऽ हम एहिसँ विगतवला निर्वाचनमे सदस्य पदमे लड़ली। ओहो टाइममे हमरा तोर बहुत कम उम्र हो, कैला राजनीतिमे आबय पड़लै? हम कहलियै हम राजनीतिमे नहि आ रहल छी, हम व्यवसाय कर रहल छी। ओ व्यवसायके हमर संगठन है, मतलब ओ हमर घर भेलै। हम व्यापारी छी, हमर ओ संगठन है, हमर व्यापार संघ घर है। ओहिमे हम राजनीति करे नहि जा रहल छी। हमरा जे समस्या भऽ रहल है व्यवसायके, ओ समस्या समाधान केना होतै, ओहि ठाउँपर जाके हम करबै। हम चुनाव लड़ली, हम बहुत बढ़िआँ मत लाके हम विजयी भेली। आ ओहिके बाद 3 साल कंटिन्यू हम उद्योग वाणिज्य संघके काम कैली। आ जे हमरा जे समस्या सब जे हम फेस फेस कैले रहली, ओ समस्याके साथ साथ जे आओर युवा व्यवसायी सब है, ओकरा सबके समस्या नहि आबै कहिके हम 3 साल काम कैली। ओकर अनुभव अब आ निरन्तर एहिके बाद सचिवमे आब आ रहल छी। धीरे धीरे एने सीखते काम करते जे समस्या युवा व्यवसायी सबके समस्या भऽ रहल है, ओ समस्या नहि होइ कहिके ओहिमे हम काम कर रहल। अखन अहाँ वर्तमान सदस्य छेबे टा? जे अभी वर्तमान सदस्य छी। चलू, जेनाकि अखन हरेक क्षेत्रमे देखै छी अहाँके जे आदमी अपन अपन उम्मीदवारी दऽ रहल छथिन, या तऽ अथवा जनकपुर उद्योग वाणिज्य संघके चुनाव होइ अथवा अन्य चुनावमे। अहाँ अखनी कहली जे हमरा विभिन्न ठाममे अखन जेना कहि रहल अइ कि एतेक कम उमेरमे अहाँ अतेक देखऽमे जेना अखन भकरके युवा देखऽमे लागि रहल छै, एकटा स्टूडेंट टा जकाँ, तऽ अहाँ जे जाइत हेबै अहाँके भीतर अनुभव हेतै, लेकिन अहाँ जाइत हेबै तऽ विभिन्न ठाममे अहाँके लोक एकटा दृष्टिकोण, एकटा अलग नजरियासँ लोक देखैत हेतै। केना वास्तवमे न देख रहल अइ कि लोक प्रोत्साहन कऽ रहल अइ? देखियौ, प्रोत्साहन करि रहल अइ। एहिसँ पहिले जे सदस्यमे लड़ली ने, ओहि टाइममे हमरा बहुत क्वेश्चन आयल छल कि अहाँ यंग छी, काम करू। लेकिन ओ जे सदस्यमे विजय भेलाके बाद जे हम जे काम कैली ने, तऽ ओ आदमी देख लेलकै, लड़का क्लियर है, विजन है। ओहिके बाद हमरा एहि बेरके इलेक्शनमे हमरा ओहन किसिमके कोनो व्यापारी सब सहयोग कर रहल, प्रोत्साहन कर रहल कि नहि, तू काम कैले से तोरा आए पड़लै, आ सब साथ सहयोग हमरा करि रहल। आ ई सचिव पदके जिम्मेवारी केना कहाँ सम्हारबै? अगर अहाँ पद अगर वास्तवमे अहाँ विजयी भऽ गेलियै, अगर पदाधिकारी व्यक्ति भऽ गेलियै, तऽ केना कहाँ सम्हारबै से पद? कार्य समितिके विभिन्न पदके विभिन्न जिम्मेवारी होइ। सदस्य पदके भी विधान बमोजिम अलग दायरा होइ, काम कर्तव्य होइ, तेहने सचिवके भी काम कर्तव्य होइ। तऽ सदस्य भऽ के जे सदस्यके काम कर्तव्य दायित्व है, ओ हम पूरा निर्वाह कैली 100%। जे बोर्ड बैठक अटेंड करैके, हम 100% बोर्ड बैठक अटेंड कैली। जे जिम्मेवारी देलकै हमरा कार्य समिति से, ओ जिम्मेवारी हम पूर्ण रूपसँ सम्पन्न कैली। तेनाहिते सचिव पदके भी जे काम कर्तव्य है, ओकर जे जे काम कर्तव्य विधान बमोजिम ओहिमे हम खड़ा उतरब, से हमरा विश्वास है। और केना कऽ कऽ अहाँ मतलब योग्यता क्षमतासँ केना कऽ कऽ जनकपुर धाम उद्योग वाणिज्य सङ्घके केना कऽ मतलब कि मजबूत बनेबै? देखियौ, व्यापार संघ जे मजबूत बनाबैके बात करी तऽ एहिके जे व्यापारी मजबूत भऽ जेतै ने तऽ व्यापार संघ ओकरे घर है, संस्था है। ओ संस्था केकरो व्यक्तिके नहि, एहिके व्यापारीके, हमरा अहाँ जैसन जे व्यापारी है ओकर संगठन है। आइ हम छी, काल्हि दोसर रहतै, परसू तेसर रहतै। तऽ ओहने जे विगतमे जे सब छलै, अब नया निर्वाचन होतै, अभी वर्तमानमे हमसब छी, निर्वाचन होतै, फेर नया कार्य समिति हेतै। तऽ एहिके सबसे कार्य समितिके जिम्मेवारी की होइ पड़लै जे एहिके व्यापारीके समस्या की, ओ समस्याके समाधान तरफ जाय पड़तै। एहिके व्यापारीके समस्या तऽ सब आदमी बता रहल है कि ई समस्या है, शटर भाड़ाके समस्या है, खुला बॉर्डर नाकाके समस्या, लेकिन समाधान केना होतै से कोइ नहीं बता रहल है। केना के समाधान करबै? देखियौ, एहिके व्यापार नहीं चलैके दूगो तीन गो मुख्य कारण, जोनमे मुख्य कारणमे एगो हम कहब एहिके पर्यटकके रोके लागि हम अहाँ सक्षम नहीं छी। इंडियाके टूरिस्ट आबी है बॉर्डर से, जठी बॉर्डर से आबी, एक दिन के छूट पूर्जीमे आबी, जानकी मंदिर दर्शन करी, रिटर्न चलि जाए। वो छूट पूर्जीके कारण वो एक दिनमे रिटर्न भऽ रहल। और वो छूट पूर्जीके अगर 2 दिन या 3 दिन के एक्सटेंड कयल जाए तऽ ओहो से 1 से 2 दिन कम से कम अहाँ इंडियन टूरिस्टके रोकि सकै छी। खुला बॉर्डर नाका, हमरा अहाँके किरानाके सामान चाही, चलि जेबै ओहि पार, 20 मिनट लगी, मोटरसाइकिल लऽ के जेबै, 10 दिनके राशन बोकिके मोटरसाइकिल पर ली अबै। केकरो चाही कपड़ा, ओहि पार जेतै, 20 मिनट गाड़ी ड्राइव कऽ के अतै, कपड़ा कीन के चलि अतै। तऽ एहिके व्यापार नहि चलि रहल, तऽ ओ बॉर्डर पर वही निकाय करे पड़लै। हमर अहाँके ये महँगा पड़ि रहल, अभी जते है सब इंडिया से हम अहाँ कीन के खा रहल छी, चावल होइ, दाल होइ, साग सब्जी होइ, आलू प्याज ई सब, ओ अभी अहाँके बाई रोड आ रहल है, गाड़ी से ट्रांसपोर्टेशन भऽ के आ रहल। हमरा अहाँके रेल मार्ग सञ्चालन भऽ गेलै, नेपालमे जनकपुरे है पहिल रेल मार्ग सञ्चालन भेलै। अगर मालवाहक गाड़ी हमसब लाबैमे काम करब, मालवाहक गाड़ी जे अतै तऽ जे अपना सबके बाई रोड जे सामान आ रहल है तऽ ओकर कॉस्टिंग महँगा पड़ि रहल, और मालवाहक गाड़ी से जे ओ सामान आबै तऽ ओकर कॉस्टिंग कम पड़तै। तऽ जे इंडिये से जब लाबैके तऽ ओकरा सस्तामे हम अहाँ केना नहि लाउ? साधन तऽ है नि, रेल ट्रैक तऽ है नि जनकपुरमे। जे अभी हमसब वीरगंजके बॉर्डर से आ विराटनगरके बॉर्डर से बाई रोड ट्रक से ला रहल छी तऽ हमरा अहाँके महँगा पड़ि रहल। तऽ अपना सब डायरेक्ट जनकपुरमे ई धनुषा महोत्तरीके बजारके लागि हमरा अहाँके ओते जिला घुमिके नहि आबे पड़तै, हमरा अहाँके ओहि ट्रांसपोर्टेशन खर्च होतै आ ओ कम खर्च हमरा अहाँके उपभोक्ता जे के जनता ओकरो कममे किनैके मौका मिलतै आ व्यापारियोके कुछ राहत मिलतै। तऽ ओ सब समाधान तरफ कोइ नहीं जा रहल है। पर्यटकके केना रोके पड़लै ओहि तरफ केकरो ध्यान नहीं जा रहल है। बॉर्डर केना टाइट कयल जाए ओकरा ओहि तरफ केकरो ध्यान नहीं जा रहल है। लेकिन समस्या बता रहल, तऽ समस्या बता रहल तऽ ओकर समाधानो बताए पड़लै। शटर भाड़ा महँगा है, शटर भाड़ा महँगा है, कम करे पड़तै, कम करे पड़तै। एहिके मतलब पहिले तऽ व्यापारी दै छलै, अभी कम करे पड़तै, अभी व्यापार नहि चलि रहल, तऽ व्यापार केना बढ़तै ओहिमे लागे पड़लै हमरा। अहाँ सबके कार्य समिति जेनाकि अहाँ अखन वर्तमान सदस्य छेबेटा करी जनकपुर धाम उद्योग वाणिज्य सङ्घके, अहाँ सबके कार्य समितिके बहुत ज्यादा जे छै से मार्केटमे आ विभिन्न ठाममे अखन जेना एकटा चर्चाके विषय बनि चुकल छै। जे तरीकासँ बचाव भेलै हरेक आदमी अखन अहाँके मतलब अथवा सदस्य पद है, सचिवके पद है, महासचिवके पद है, अध्यक्षके पद है, सबगोटाके भिजन समस्या इएह समस्या जे छै से जे अगला चुनावमे सेहो देखेने छै, लेकिन समाधान जाहि तरीकासँ भेल रहै ओहि तरीकासँ नहि भेलै, बहुत समस्या रहि गेलै। तऽ आ ताहूमे अहाँ अखन निवर्तमान सदस्य जनकपुर धाम उद्योग वाणिज्य सङ्घके छी, तऽ केना लोक विश्वास करतै नीरज विक्रम शाहजी अहाँ पर जे वास्तवमे अहाँ सब युवा छियै अथवा सदस्य रहि चुकल छी, फेरसँ समाधान हेतै? बहुत समस्या एहन छै जे अखन व्यापारी सबके रहि चुकल, तऽ आब कोना कऽ कऽ नीरज विक्रम शाह पर लोक विश्वास करतै जे अखन अहाँ सचिव पदके उम्मीदवारी देने छी तऽ फेरसँ ई समस्या समाधान करबै? किछु एहन कार्य अहाँ सदस्य पदमे रहि कऽ केने छियै? जी, हम बता दै छी। एहि कार्य हम सदस्य पदके नहि, हम अपन कार्य समितिके काम बता दै छी। हमसब निर्वाचित भऽ के एलियै, हमरा सबके लॉकडाउन पड़ि गेलै, महामारीके जे सब आदमी एक अर्का से भेटे नहि, अपन रिश्तेदारके फोन उठनाइ बन्द कऽ देलकै, अड़ोस पड़ोससँ बात करनाइ बन्द कऽ देलकै। ओहन टाइममे हमसब उद्योग वाणिज्य सङ्घके टीम रोड पर उतरिके एखन आदमीके एहि जिलामे कोरोना से ऑक्सीजनके कमीके वजहसँ हमसब मरे नहि देली, हमसब रोड पर उतरिके काम कैली। कोरोना खतम भेलै, ओहिके बाद हमर सबके काम तुरन्त अहाँके रेल मार्गमे रेल मार्ग बनि गेलै, लेकिन सञ्चालन नहि भऽ रहल। हमसब ज्ञापन पर मार्फत होइ चाहे जे दबाव दऽ के होइ, सरकारके दबाव दऽ के होइ, जे जे जोन निकायके कहिके ट्रेन सञ्चालन करैमे हमर सबके अहम भूमिका रहल। प्रदेशके या राजधानी बनलै ओहिमे हमर सबके जोर लगेने छली कि नहि राजधानी जनकपुरे पड़ने पड़लै। अभी वर्तमानमे एगो बिल्डिंग देख रहल छी जे हमसब एहि 3 सालके कार्यकालमे सरकारी बजट ला के अनुरोध करके बजट ला के हमसब बिल्डिंग स्ट्रक्चर खड़ा कर देली। अब सचिवालय नया बिल्डिंग में चलि रहतै, ओ कम पछाड़ीवला पुराना बिल्डिंगके हमसब कमर्शियल बनाबैके प्लानिंग कैले छी, ओहूसँ व्यापार संघके इनकम होतै। जे बहुत एहन घटना सब होइए कि कोनो छोट व्यापारीके आगलगी भऽ गेल, कोनो व्यापारीके समस्या पड़ि गेलै, तऽ ओ जे व्यापार संघके आमदनी, तऽ ओ व्यापारीके ओ आमदनीके पैसा हमसब व्यापारीके सहयोग कऽ सकी। हमसब कृषि बाजारके लागि पहल कैली, जे गुट्ठीके हमसब नियंत्रण 3 साल अभी तक लागल छी, बहुत काम प्रोसेसमे भऽ गेलै। कृषि बाजार ओहि पड़लै, हमसब गुट्ठीसँ सरकार से जगह डिमांड कैली कि हमरा सबके जमीन दिअ, हमसब अपने संरचना तैयार करब। जे कृषि बाजार भऽ जेतै तऽ जे किसान है डायरेक्ट ओहि कृषि बाजारमे जाके अपन खदान होइ, जे होइ, चावल होइ, गेहूँ होइ, तरकारी होइ, बेचतै, जकरा किनैके ओहिए किनतै, आलू होइ, प्याज होइ, फल होइ, मण्डी, ओहिके लागि हमसब कुछ बीघाके जगहके काम करी। जे बहुत प्रोसेस बढ़ि गेलै, लेकिन 100% तऽ नहि भऽ पौलै, लेकिन हमसब काम कैली। तऽ काम नहि कैली से बात नहि, हमसब बहुत काम कैली 3 सालके दरमियानमे। अब कृषि बाजारवला जे काम होइ, खुला आगे बन्दरगाहके, भिट्ठामोड़के बन्दरगाह इंडिया सरकार अलॉट कऽ देलै, जमीन कीन लेलै, अपन नेपाल सरकार कुछ ढिला सुस्ती कर रहलै। हमसब निरंतर दबाव दऽके कि नहि ओ बन्दरगाह चालू होइ पड़लै, आओर ओ बन्दरगाह जे चालू भऽ जाइ है तऽ ओहि जब एहिसँ पहिले हम बॉर्डरवला बात करी, जे वीरगंज से आ विराटनगर से ई घुमिके हमरा सबके नहि आबय पड़तै, ई महोत्तरी आ धनुषाके लागि हमसब डायरेक्ट भिट्ठामोड़के बॉर्डर से बन्दरगाह जे बनि जेतै तऽ तेसरो मुल्कवला जे निर्यात भऽ रहलै, आयात भऽ रहलै, आयात निर्यात से हमसब भिट्ठामोड़ से करि सकै छी। तऽ हमसब तऽ बहुत बड़का बड़का काम सब प्रोजेक्ट सबके लाइनमे ले गेल छी, लेकिन ओकरा जस्ट एंड पर लागिके हमसब खतम करैवला छलै कि हमर सबके कार्यकाल खतम भऽ गेल। हमरा सबके तऽ कोरोना 1 साल हमरा सबके काम नहि करै देलक, ओहिके बाद हमसब काममे लगल। देखिए शुरुएसँ जे हमसब लागल रहै छी तऽ हमरा बुझाइ ई कार्यकाल खतम होइत होइत हमसब ओसब जतेक प्रोजेक्ट है सब सका देने रही। जेनाकि अहाँ पूरे विश्वास छी कि हमरा एहिबेर धामवासी धनुषावासी जे उद्योग व्यवसायी सब छथिन से हमरा मतदान करत? जी, पूर्ण विश्वास छी। 3 साल हम काम कैले छी निरंतर, ओ व्यापारी सब देखले है कि जो भी व्यापारी सब भी हमरा खोजले हम उपस्थित भऽ के काम कैले छी, ओहिके लेल पूर्ण विश्वास छी कि मतदाता सब हमरा मत दऽ के विजय करै। तऽ अहाँ युवा छी, व्यापारी सबके नव परिवर्तन लाबऽके लेल केहन भूमिका रहतै अहाँके नया विचार? देखियौ, समय अनुसार टेक्नोलॉजीके जमाना आ गेलै। अब पहिले हम टेलीफोन से बात करै छलियै, ओहिके बाद मोबाइल अलै, बटनवला अलै, ओहिके बाद डिस्प्लेवला आ गेलै, तऽ ओहने करिके हरेक चीज व्यापारोके आब टेक्नोलॉजी मार। पहिले ऑनलाइन मार्केटिंग नहि होइ छलै, आब एहि काउंटर बिजनेसके समस्या पड़नाइ ऑनलाइन मार्केट भी है, तऽ ऑनलाइन मार्केटमे अइयोके व्यापारी ओहो ऑनलाइनमे जा सकी व्यापार कर लागि। जे आदमी डिस्प्ले नया चेंज कयलक, प्रत्येक 2 साल 3 साल पर नया डेकोरेशन कयलक, तऽ ओहने ओ डेकोरेशन से भी ज़्यादा अभी तनी ऑनलाइन तरफ भी लागे पड़लै है कि व्यापारीके व्यापार बढ़ाबैके। तऽ ओहि सबके भी हमसब चाह रहल छी एगो ट्रेनिंग ऑनलाइन केना एहिके व्यापारीके जे आइडिया न है ओकरा ट्रेनिंग दऽ के ऑनलाइनमे हमसब केना जाउ कहिके केना सामान बेचू, कैलाकि जे आदमी जेना कीन रहल उपभोक्ता जुन ऑनलाइन किनैमे रुचा रहलै, तऽ हम अहाँके एहिके व्यापारीके भी कहबै अहूँ सब ऑनलाइन बेचू, तऽ बेचतै केना आइडिया नहि, तऽ ओकरा लागि हमसब ट्रेनिंग सञ्चालन सेहो करब कि ऑनलाइन एना एना होइ है, अहाँ सब आउ ट्रेनिंग ली, अहूँ सब ऑनलाइनमे अगर उपभोक्ता मन परा रहबै किनैके तऽ अहूँ सब ऑनलाइन बेचू, तऽ एहि ओहो से एहिके व्यापार कुछ बढ़तै से हमरा विश्वास है। डिजिटल तरफ जे छै से अहाँ ध्यान देबै जी, की सब विजन की छै? मतलब देख रहल छी अपन अपन एकटा विजन बाइक जाइत हेबै एखन अहाँ सब एखन घर करबाके लेल, जी की विजन छै अहाँके? हमर विजन है कि व्यापार चले पड़ी। केना कऽ चलेबै, केना कऽ प्रबंधन करबै, केना कऽ ओकरा सबके मजबूत बनेबै, केना कऽ आत्मबल बढ़ेबै? देखियौ, एहिके व्यापार नहि बढ़लाके कारण आत्मबल घटल है कि व्यापारीके, तऽ एहिके व्यापार बढ़तै केना कहिके, तऽ ओहिमे तऽ हम 1-2 गो बात कहबे कैली, बॉर्डर तनी टाइट करे पड़तै। एहिके सरकारके बजट भी एगो मुख्य कारण है कि व्यापार नहि चलै। प्रदेशके बजट कहियो 50% से बेसी खर्च नहि भऽ रहल। जेना हम निर्माण व्यवसायी छी, हमर सबके काम हमर सबके व्यवसाय डायरेक्ट सरकार से पैसा लाके उ पैसाके हमसब मार्केटमे चलायमान करै छी। हमसब जे सरकार से जे पैसा लै छी वैसे ईंटा किनै छी, रड किनै छी, बालू किनै छी, गिट्टी किनै छी, एक लेबर स्थानीय लेबर मिस्त्री सबके उ सब पैसा हमसब सरकार से लाके पैसा चलाबै छी, उहे पैसा बजारमे रोटेट होइ। तऽ उ पैसा जे सरकारके बजट है, सरकार पैसा खर्च नहि कऽ पा रहल है, उ सरकारके पैसा भी 100% खर्च करे पड़लै। उ खर्च जे होतै तऽ उ पैसा हमरे अहाँके बजारमे अहिए चलायमान होतै, हमरा लहतै, हमरा लग से अहाँ लहतै, अहाँ लग से ओकरा लऽ जेतै, तऽ एहिए सरकारो एगो दोषी। एहिके बजारके सखापमे पैसा खर्च नहि कऽ पारल। तऽ हमरा अहाँके यौ बजारके चलाबैके लागि एगो स्थिर सरकार सेहो चाही आ ओ सरकार जे अपन जे बजट है 100% केना खर्च होतै, ओ पैसा खर्च केलाके बाद जे पैसा है सरकारके बजट है हमर अहाँके टैक्स तिरल पैसा है, तऽ हम अहाँ टैक्स तिरके तऽ ओकरा दऽ देली, लेकिन ओ पैसा फेर हमरा रिटर्न आबे पड़लै, से रिटर्न नहि आबि रहल, ओ सरकार लग थनकबै तऽ बजार ओहोके कारण तनी स्लो भेल। बॉर्डरके कारण यहाँके व्यापारी मार्कामे पड़ल, बॉर्डर पर कड़ाई करे पड़लै। तऽ इहे सब जे बात सब है ने, ई सब जे अगर कंट्रोल कयल जाय तऽ एहिके व्यापार हम अहाँ बढ़ा सकै छी। नीरज जी, जेनाकि देखल जाइ छै कि बड़का पैघ पैघ व्यापारी सबके हरेक किस्मके पुछार होतै छै, कतौ ने कतौ जाकऽ अहाँके छोट छोट जे व्यवसाय कऽ कऽ अपन बैसल छै हुनका संग बहुत ज्यादा ई गुनासो छै, हुनका संगे कतौ ने कतौ जाकऽ जे छै से भेद भऽ रहल छै कि विभेद टाइपके, ई सत्य छै कि केना छै? अहाँ तऽ एहिसँ पहिने बैसि चुकल छी सदस्य पदमे, तऽ एहि दुआरे अहाँके अनुभव विशेष की सत्य छै? देखियौ, छोट बड़ आ बड़का व्यवसायी आ छोटका व्यवसायीमे ई फरक एहन किसिमके कुछो चुनाव टाइममे ई चीज नहि एतै, लेकिन एहिसँ भऽ रहल छै। जी नहि नहि, आब भऽ रहल है तऽ ई बड़का व्यापारी या छोट व्यापारीवाला जे बात करी विभेदवाला, विभेदवाला नहि, अगर केकरो व्यापार सङ्गे समस्या पड़लै तऽ हम अभी अहाँके कहलियै व्यापार सङ्ग केकरो निजी व्यक्तिके नहि, ओ हमर अहाँके ओ जे छोट व्यापारी कर रहल छी बड़ व्यापारी कर रहल छी, ओ छोट व्यापारी सेहो एगो सदस्य है आ बड़ व्यापारी सेहो एगो सदस्य है। ओहो सालके 350 रुपैआ दऽ के सदस्यता नवीकरण कराबी, बड़का व्यापारी सेहो 350 रुपैआ, तऽ हमर अहाँके सेम अधिकार है ओहि सङ्गमे। अब ओ सङ्ग हमर नहि अहाँके नहि, अगर अहाँके त्रुटि बुझाइ तऽ अहाँ आउ नेतृत्व करू, आ ओहि जे समस्या बुझाइ हम अहाँ थाइ नहि ने छियै, ओ व्यापार सङ्घके कार्य समिति एके थाइ नहि ने, हमसब छलियै आब हमसब नहि छी, फेर एहिके व्यापारी मत देतै विजय करऽ देतै तऽ हमसब फेर रहबै। तऽ ओहने जकरा समस्या छोट व्यवसायी सबके समस्या बुझै तऽ अहाँ सब आउ ने नेतृत्व करू ने। तऽ हम तऽ आह्वान करै छी एहिसँ जे छोट व्यापारी या बड़का जकरा समस्या बुझाइ ने ओ अहाँके घर है या अहाँके आयत कहू कि हमर काम कैला नहि भऽ रहल। नीरज जी, हमरा संगे बहुत ज्यादा एक सौ पहिने हम अहाँके प्रश्न कऽ चुकल छी, लेकिन फेरसँ हम अहाँके पूछऽके प्रयास करब। जेनाकि एकटा अहाँके अखन एकटा सङ्गठनमे एकटा छातामे जेनाइ कोनो आवश्यक नहि छलै, अहाँ अखन अपना जे छै से कैरियर, जेनाकि एकटा आदमीके एकटा सपना होइ छै कि हम डॉक्टर बनी, इंजीनियर बनी, अहाँ उमेरके आदमी सब अखन शायद हमरा बुझाइए प्राय प्राय अखन सबसँ विशेष रूपसँ होइ छै तऽ डॉक्टरे इंजीनियरमे, आ विशेष जे अखन अहाँके बाहरसँ अबै छै तऽ आदमी वएह चीज देखियौ अहाँ युवामे। तऽ दोसर मेन नहि चीज लागि कऽ डायरेक्ट अहाँ एकटा सङ्गठनमे लगनाइ किया? जी धन्यवाद एहि प्रश्नके लागि। हमहूँ अध्ययन पूरा करिके हम सिविलतिर पढ़ले छी, तऽ हमर भैया कंस्ट्रक्शन लाइनमे छल, तऽ हमरो कंस्ट्रक्शन लाइनमे हमरा इंटरेस्ट, हम इंजीनियरिंग कैली, डिप्लोमा इन सिविल इंजीनियरिंग कैले छी। ओहिके बाद निर्माणतिर हम लगली, हम एक दू जगह जागिर कैली कंस्ट्रक्शन लाइन। ओहिके बाद हम विदेश गेली, प्रोजेक्टेमे 1 सालके लागि विदेश गेली, ओहो वर्क कैली। वही वर्क कैली हम, एकदम अच्छा सैलरी है, बढ़िया कंपनी है, सब चीज़ है, कोई दिक्कत। लेकिन हम जो है साथी भाई सबके जे दुख देखली ने ओ हमरा सहल नहीं गेल। आ ओहिसँ से हम रिटर्न भऽ के हम एगो एम बनैली कि हम ओहिया कुछ एहन करू कि ओ साथी भाई युवा सब जे है ने हमरा जैसन ओकरा सबके बाहर नहीं जाए, देशेमे रहिके कुछ करी, चाहे जागिर करी या व्यवसाय करी, जे करी, लेकिन देशेमे रहिके करी कहिके हमरा एगो सोच आयल कि हम नेपालमे रहिके अपन साथी भाईके ओहिसँ अगर 4 गोके हम रोकि लेली तऽ हम बुझली कि हम सक्सेस भऽ गेल। आ ओहीके दरमियानमे हम व्यापारमे लगली, आ व्यापारमे लागि के हम ई 3 सालके दरमियानमे हम बार बार कह रहल छी, बहुत बार रिपीटो भऽ गेलै, हम 77 गो आ युवा सबके हम प्रोत्साहन करके व्यापारमे लेली, सब एगो बढ़िआँ पोजिशन पर हमर सबके एगो टीम बनि गेलै पूरा युवा सब। हम हमरा जोरे देखबै जे भोट मांगे जा रहल यंग युवा सब, आ एगो युवा यऽ कि अहाँके 4 साल से हाईएस्ट टैक्स पेयर है, आ एक राजस्व कार्यालयके हाईएस्ट टैक्स पेयर एगो हमरो से कम उम्रके युवा है। तऽ ओहन युवा सबके हम एगो प्रोत्साहन करि करके और बहुत है ओ तऽ हमरा से अगाडि छ, औरो ओहने ओकरा सबके एग्जाम्पल दऽ दऽ के कि देख एगो युवा भऽ के अथी करि रहल, हमसब लागि छी करब व्यापार करब तऽ हमहूँ सब कुछ करि सकै छी अपना देशेमे। 77 गो युवाके हम एहि व्यापारमे लगाके सब एगो बढ़िआँ पोजिशनमे, नहि तऽ विकल्प की छलै तऽ जागिर नहि है, जागिरके तऽ खाँचो है, तऽ ओकरा व्यापारमे लगलै, व्यापार करके ओ सब एकदम बढ़िआँ पोजिशनमे। तऽ हमरा एहि सङ्गठनमे आबैके मेन मकसद इहे छल कि हम एगो ठाउँमे जाके एहि युवाके हम बाहर जाइ से रोकू कहि, बस ओहिके कारण 3 साल काम कैली। और हम सचिव बनलाके बाद भी हम एहन युवा सबके और प्रोत्साहन करब आ कहब कि नहि देश छोड़िके नहि जाउ, अहिए कुछ करू, नहि कुछ होइ तऽ अपन खानदानी जमीन है ने, ओकरा उठाउ ने चलू खेती करै छी, ओहो से नया टेक्नोलॉजी आ गेल। बस अखन कहै छै जे पहिने जेना एकटा किसान अपना ठाममे उपजै छलै ताहिठामके अनाज दोसर ठाम जाइ छलै, लेकिन अखन जे छै से युवा सब ज्यादा माटिमे नहि लागऽ चाहै छै। किसानके बच्चा छै तऽ किसानोके बच्चो गाँवमे आदमीके आइ काल्हि देख रहल छी जे दुखी होइत रहै छै। तऽ कतहु ने कतहु जाकऽ अहाँके तऽ युवा सब अपनो आपमे एकटा मतलब दुःख सृजना केने छै, से अपनो सब कतहु नहि। देखियौ समय चेंज भऽ गेलै, जे कहै छी ने माटिमे माटि लागि जेतै खेती करबै, किसानके बेटाके एहिमे बजबै। हम आइ कऽ रहल छी, हमरा पास एगो टीम हबा, हमरा पास एगो विजन है। अइए उल्टा की भऽ रहल है, हम एगो दोसर लाइन हम आइ कऽ जेकरा पास जगह है से खेती करे लागि नहीं चाह, नहीं चाहै छै, आ जे खेती करे लागि चाह रहल है ओकरा पास जगह नहीं, तऽ समस्या आइए जुझि रहल है। तऽ जे युवा सब जे कऽ रहल छी ने कि किसान ओ खेती करे लागि चाह रहल है पर ओकरा पास जगह नहीं, आ जे एकदम जगह जेकरा पास है ओकर बच्चा ओ खेती करे लागि नहीं चाहे। तऽ एहि एगो हमरा पास एगो विजन एहिमे की हबा कि सरकारके जेना बैंक खोलले है ने, सरकारके एगो माथ हाथमे जे बैंक है तऽ ओ बैंकमे जेकरा पास बेसी पैसा है ओ की केलक डिपोजिट कऽ देलक, आ जेकरा नीडी है ओ एसे लोन उठेलक। ठीक है, तऽ ई पैसा तऽ दोसरके पैसा दोसर रोटेट कर लागि तऽ बैंक तऽ है, तऽ ओहने एगो बैंक लैंड बैंक जे सरकारके है बनाके जेकरा पास जगह है ओ बैंकके दऽ दौ, आ जेकरा काम है जेना ऋण उठाबी है, जेकरा जगहके आवश्यकता है जे खेती कर लै चाही ओ ओहिसँ बैंकसँ ओ जगह लो, 5 साल 10 साल 20 सालके एग्रीमेंट जे ओ बैंक जे ब्याज मतलब जे बैंक जे लोन जेना दै 5 सालके लागि दै 10 साल, तऽ ओहने एगो लैंड बैंकके आवश्यकता अगर ये बनि जाए नेपालमे, ओ नियम लागि जाए तऽ हमरा बुझाइए अहिके युवा सब जे नि ओ किसान खेती करैके लागि पुराना आदमीसँ बेसी युवा सब सक्रिय भऽ रहल। जेनाकि नीरज जी, जेना नियम हरेक संस्थामे लगै छै, हरेक ठाममे लगै छै, चाहे छोट चाहे पैघ संस्था हो, नियम सबके सबलीकरण पारदर्शिता केना कऽ सुनिश्चित करबै? कोनो संस्था संगठनके एगो विधान होइ नियम, ओहि अनुसार काम नहीं, अपन सबके देशो चली है संविधानके बमोजिम चली। तऽ की अपना सबके जनकपुर उद्योग वाणिज्य संघ भी चाहे कोनो संस्था ओ विधान बमोजिम चली, ओकर सबके लेखा जोखा प्रत्येक वर्ष साधारण सभामे हमसब पारदर्शिता करै, जेकर हिसाब होइ, प्रतिवेदन होइ, कोन कोन काम कैली तऽ सब। एगो समस्या हम की देख रहल छी व्यापारीके साधारण सभामे उपस्थित होइ लागि नहीं चाही। कारण देखियौ की है, अइया चुनाव आयल नहीं तऽ नेता सब तऽ हरेक व्यापारी लग पुगल, हमरा भोट दी, एक गो दोकान नहीं छोड़ल रे, गलीमे एगो दोकान हो चलो ओ भोट मांगि दै छै, लेकिन ओ जितलाके बाद की करी है ओ व्यापारीके याद नहीं करे, तो वो एगो समस्या भी है। चुनाव देखल जाए तऽ जे कोनो कोनो सेक्टरमे देखियौ ने अहाँ स्थानीय निकायके देखियौ या संसदीय चुनाव देखियौ तऽ नेता अभी घरमे जाके गोर पकड़ि लेलक आ ओहिके बाद काठमाण्डू जाके बैठ रहल, ओ समस्या तऽ हरेक सेक्टरमे है। तऽ एहने व्यापारो सबमे आओर अन्य निकाय सबमे भी है। तऽ ई समस्या सबके देखै छी काम करेवाला आदमी जे ग्राउंडमे रहिके काम करेवाला ओकरा सबके अहाँ जिताउ ने। अब अभी चुनाव गेला ई हमर अड़ोसी है, हमर पड़ोसी है, हमर समूहके, ओकरा जिता देली, ओ पद ओगरि या घरमे जाके बैठ गेलै, ओहनके नहि जिताउ जे काम करेवाला है। तनि अहाँ सब क्लियर भऽ जाउ, मतदान मतदाता सबके हम कह रहल छी, रिक्वेस्ट कर रहल छी कि तनि की काम करेवाला ओकरा सबके छुटियाउ भोट, अहाँ सबके एखुनको भोट बहुत कीमती है, की हमरा काम करके देत ओहनके एगो चुनि चुनिके आ ओहनके जिताउ, आ ओहिके बाद ओ काम नहि करी तऽ ओकरा करू। नीरज जी, जेनाकि अखन अहाँके एकटा नया सोच हेतै जी, केना तऽ युवामे एकटा जुनून होइ छै कि जी। अकर समस्या सबसँ बड़का पैघ समस्या की देखलियै जे जेनाकि स्थानीय सरकार एहिसँ पूर्व लाल किशोर जीके टाइममे हुनका सबके जेनाकि फुटपाथपर जे अखन बजारीकरण कऽ रहल छथिन, विभिन्न बेर हुनका सबके सामान लऽ जाइ छै नगरपालिका, कतेक बेर हुनका सबके सामान राखि लेलकै फेक देल जाइ छै। पहिने एहन तऽ ठाउँ नहि छै कि ओहिठाम एकटा जानकी मन्दिर लगमे अहाँके ओहिठाम बिकाइ छै कनिक मनिक जे ओ व्यवसाय भऽ जाइ छै, तऽ ओकरा सबके सबसँ बड़का समस्या छै कि ठाम देनाइ अहाँके बहुत ज्यादा जरूरी छै। जी, जे फुटपाथपर जे अखन बाजार कऽ रहल छै, ठेला लगा रहल छै, ओकरा सबके लेल अहाँ सबके तरफ अहाँ सबके अगर तरफसँ केहन भूमिका सोचि रहल छै, केहन चाहि रहल छै कि ओकरा से केना व्यवस्थापन करबै? धन्यवाद। अभी हम ऐसे पहिले कहली कृषि बजारके लागि हम सब जगह देली, अइ तऽ सरकारके नियत खराब है। अगर कोनो व्यक्ति रातारात सरकारी जगह लाल पुर्जा बनिके बिल्डिंग बनि जाए, 5 स्टार होटल बनि जाए, हॉस्पिटल बनि जाए, कानो कान पता नहीं चले। आ हमसब लीज पर उद्योग वाणिज्य संघ और सरकारी संस्था जे सरकार के अधीन में रहे वाला संस्था जे हमसब लीज पर मांगली तऽ हमरा सबके दौड़ा रहल। जे कृषि बाजार बनतै तऽ ओहि ओकर फायदा केकरा होतै? सरकारों के फायदा होतै, एहिके स्थानीय के होतै, हरेक सेक्टर के, एहिके किसान के फायदा होतै, एहिके उपभोक्ता है ओकरा जे जनता आम जनता किने वाला के सस्ता में किन पतै। तो वो फायदा नहीं देख के अगर अहाँके सरकारी जगह चाहिए, हॉस्पिटल बनाने ला चाहिए तो 100 साल के लीज पर मिल जाए है, 5 स्टार होटल बना दे के तो मिल जाए है, लेकिन वो बाजार लगाए लागि हमरा सबके लीज पर जगह चाहिए तो हमरा सबके दोबारा रहल। फुटपाथ के मार्केट करी तो काठमाडौँ में भी तो है नहीं, बहुत किसिम के फुटपाथ मार्केट है, एगो सब्जी मंडी है हरेक एरिया में, तो अहि हम सब केना नहीं बना सकिए? जनकपुर में सरकारी जगह के कमी से तो बात नहीं है, हजारों बीघा में सरकारी जगह आ उ जगह के हमसब उपयोग नहीं कर पा रहल छी। उ जगह जे हमरा सबके दौ न, हमसब तो सरकार के अधीन में रहे वाला संस्था छी नि, हमरा सबके जिम्मा दौ न, हमसब ये बाजार बना के हमसब देबै। कृषि बाजार होय, फुटपाथ बाजार होय, जेना हम एहिसँ पहिले कनि एहिके लोकल प्रोडक्ट टूरिस्ट आबी टूरिस्ट रोकैके लागि एगो एहिके लोकल प्रोडक्ट हमर अहाँके जे अचार बनी है, मिथिला पेंटिंग बनी है, बाँसके ओ सामान सब बनी है, माटोके भाड़ा सब बनी है, तो ओ जे टूरिस्ट सब आबी तऽ ओहो सब ओहिए जाके एगो एक लोकल प्रोडक्ट सब की ओहिए जाके किनतै, एहिके व्यापारो बढ़तै, एहिके लोकल प्रोडक्शनके एडो होतै। तो उ जगह हमसब चाह रहल छी सरकार से कि सरकार हमरा सबके दौ, लीजमे दौ, जै सालके लागि एगो एग्रीमेंट बनाके ओहिए हमसब बनाके फुटपाथ व्यवस्थित कऽ दै छी, अहाँके कृषि बाजार हमसब व्यवस्थित कऽ दै छी, ओ करिके लोकल प्रोडक्टके लागि बाजार व्यवस्थित कऽ दै छी, लेकिन सरकार हमरा सबके साथ नहि दऽ रहल है। तऽ समस्या तऽ यह सरकारो है, एहि नगरपालिका पहल हमरा सबके साथ नहि कऽ दऽ रहल है। हमसब सहयोग माँगै छी तऽ हमसब अब एहिके बाद अगर सचिव बनि जाइ छी तऽ हमर एगो अहूमे एगो अहम भूमिका रहत नगरपालिका जोरे कोर्डिनेट कऽके गुठी छै जे हमरा सबके जगह लीज पर दियौ आ हमसब ई बाजार व्यवस्थापनके हमसब समस्या दूर कऽ दै छी। नीरज जी, जेनाकि आप कार्यक्रमके अन्तमे चलि आयल छी, प्रभाव बुझा रहल रही जे एहि बेरमे युवा शक्तिके प्रभाव पड़तै छै? जी बहुत पड़तै। युवा शक्तिके देखियौ की है, अब एग्जाम्पल पे सेट भऽ गेलै अपना सबके नेपालमे, जहाँ युवा अयलै कुछ नया कुछ भऽ रहल है। आ फेर युवामे युवे लबै छै नहि, जकरा पास विजन है ओहन युवाके लाउ आ तुरन्त देखियौ परिवर्तन केना होइ है से अभी हम इनडायरेक्ट बहुत ठाउँके अपना सब एग्जाम्पल लऽ सकै छी। अहू बेर हम सचिव बनब तऽ ओहने एग्जाम्पल सब सेट करब कहिके सेहो हम जानकारी करब। बहुत बहुत धन्यवाद। अहाँ किछु कहऽ चाहि रहल छी कार्यक्रमके अन्तमे तऽ अहाँ अपन बात राखि सकै छी। जी हाँ, सम्पूर्ण मतदाता से हमर अनुरोध है, हम 3 साल कार्य समितिमे रहिके एक्टिव भऽके काम कैली, अहाँ सब जब भी हमरा खोजली तब भी उपस्थित भेल छी। फेर अहू बेर हम हमरा सचिवमे भारी मत से विजयी बनब आ जे जे हम जे योजना सब पर बात कैलिए आ जे हमर से एक काम हम कार्य समिति रहिके जे कैली आ जे अधूरा है ओकरा पूरा करैमे हम दिन राति एक करब। ओहिके लेल अहाँ सब अपन अमूल्य मत सोचिके विचारिके हमरा एक मत दिए आ विजय कराउ से अनुरोध करब। हाँ, बहुत बहुत धन्यवाद नीरज विक्रम शाहजी। ई छलथि नीरज विक्रम शाहजी जे हिनकर परिचय अहाँ सब बुझबे केलहुँ। ओना पेशासँ सिविल इंजीनियर छथिन आ कंस्ट्रक्शनमे सब पहिनहु हिनकर अनुभव छनि। आ अखन निवर्तमान जनकपुर उद्योग वाणिज्य संघके जे छथिन आ अपन एहि बेरमे फेरसँ जे छथिन से सचिव पदके उम्मीदवारी देलखिन हेँ। हिनकर अनुभव सुनलहुँ, एकटा युवाके जे एखन बात अबै छै तऽ एकटा जुनून आबि जाइ छै हरेक किसिमके। युवा आब अगर परिवर्तन कऽ सकैए तऽ मात्र आब युवा कऽ सकैत अछि। हरेक सेक्टरमे आब देख रहल छी सम्भावना आ जवानोपर आदमीके ओतबा चर्चा रहै छै। आब देखै छी कि जे चुनावके दिन एकदम नजदीक आबि रहल छै, उम्मीदवारी सब बहुत मगैत मगैत कहै छै जे अखनो मतलब हुनका सबके थकान तऽ होइते हेता, लेकिन अखन ओ थकानके साइडमे राखि कऽ अखन आओर एक्टिव भऽ गेल छथिन। आब देखै छी 29 गतेके की होइत अछि। बड़का संग्राम जनकपुर उद्योग वाणिज्य संघमे होबऽवला छै, तऽ ओहिमे के विजयी बनै छथि, केकरा के पछियाबै छथि, के आगाँ कतेक मतसँ रहत, ओ तऽ 29 गतेके देखब। अखनके लेल कार्यक्रम से विदा लेब।